तुमको खिलरिया, खेलेंगे हम होली। आज न छोड़ेंगे तुमको खिलरिया, खेलेंगे हम होली। खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली। ये अभी जो है ठीक है, यहाँ पर उल्टा हुआ है। ए! ना छोड़ेंगे तुमको। ए, कट्टा, उठ उठ। कौन है? तोरा पता होना चाहिए के जे है, हम्म? दारू बंदी है बिहार में, तो तू दारू पी के उल्टा हुआ खड्डा में। कौन है? कौन? ए? के छी? ए, ठीक से छी ना, मैं दरगोजा जी है, दरगोजा जी। दरगोजा जी? हाँ। की करे छी? जाओ खेले ला होली। ए, होश में आओ पहले, तुम होश में आओ। मैं थाना के दरगोजा जी है। थाना के दरगोजा जी। पीबै दारू पीबै? हे, तू दारू पी, हमको दारू पिलाएगा? हम्म? हमको दारू पिलाएगा तुम? मार कुंडा से थूतना फिला फुला देंगे हम। दारू अहाँके पिला दै छी, मारू नहि अहाँ। है? अहाँ मारू नहि। नहीं मारू, मत मार गाड़ी पर, गाड़ी पर बच्चा कहीं का। ये हमको पूरा ड्यूटी मिला हुआ है कि दारू को पीना नहीं चाहिए, और तू जो है पी रहा है दारू। उठ, बैठो। कतऽ लऽ जेबै हमरा? थाना ले जाएगा तुमको थाना। की है, दारू हेतै ओतऽ? ए चट्टा कहीं का, दारू ये तुमको नशा उतार देंगे। जब लगेगा ना बंदूक का कुंडा तुम्हारा छाती पर, तब पता लगेगा। बाबूजी कब तक चलि गेलखिन से नहि जानिए कि भोर निकललखिन से अखन तक नहि एलखिन हँ। बाबूजी, बाबूजी, कहाँ कतौ बुढ़बा बजै छै। बाबूजी, देखिए की भऽ गेलै। आइ होलीके दिनमे खाना पीना नीक जकाँ बनेलियै, कहलियै बुढ़बा टुनकी बाबा खतै पीतै रहतै नीक जकाँ। बाबूजी, बाबूजी, केम्हर छथि? कहाँ केम्हरो देखै छी। जमाइया फोन देख के कर उनके। हेलो। हेलो। हाँ, के बजै छी? हम पुलिस स्टेशन से बोल रहा है, दरवाजा जी। पुलिस स्टेशन से? हाँ। हमरा किया फोन कैलियै? किया फोन केलहुँ हन? ई बूढ़ा जे है चूना लाल, ई के है आपके? हमर ससुर छथिन। की भेलै? की भेलै? बाजू ना। रास्ता पेरा में जो है पी के उल्टा हुआ है खड्डा में। गे में आ गे। इसको पता नहीं है कि यहाँ दारू बंदी है बिहार में। पी के उल्टल छथिन? वो भी ब्रांडेड दारू। गे में, कतऽ छियै अखन? अखनी हम रास्ता में है। रास्ता में? हाँ, इसको ले जा रहा है मैं थाना। सुनू ने दरोगा जी, आई होली के दिन छी, छोड़ दियौ हमरा ससुर के। हमर घरो वाला एतऽ नहीं छथिन, पंजाब छथिन। देखू। हाँ। के है के ससुर जी? हाँ, हमर ससुर छथिन। यदि अहाँ अपन ससुर के मुंह देखे ला चाहे छी, हाँ, तऽ जल्द से आबि जाओ हमरा से भेंट करऽ ला। कतऽ? नहीं तऽ हम थाना लऽ कऽ चलि जायब। गे माय गे, आ थाना से तुरंत रेफर जेल भऽ जेतै। सुनू ने, सुनू ने, कतऽ आबू? आँय? कतऽ? अरे वएह रास्ता नहि है कचिया। हाँ। बुझलियै कि नहि? अच्छा रुकू, रुकू, ओतै रुकू, ओतै रुकू, हम अबै छी, अबै छी। ई बजर खसुआ टुनकी वाला के देखियौ से नहि जान। हाय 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 हाय, गे होली के नेक जोक नहीं देबही? आय तू ही सब खाली होली खेलबी, तू ही सब पूरी पकवान खेबी, हम सब नहीं खेबै की? खाय पिए के तऽ दिने छै, लेकिन हमरा तऽ बड़का मुसीबत पड़ि गेल माथ पर। गे कोन मुसीबत पड़ि गेल आइ होली के दिन में? आय। हमर ससुर टुनकी वाला खा पी के केम्हरो औरायल छलैया। दरोगा जी केम्हरो जाइ छलखिन, पकड़ लेलखिन। अब रास्ता में कतौ ठाढ़ छथिन, हमरा कहलखिन हावला। तब पकड़ लेलकै तऽ गलती करतौ तऽ पकड़तौ नहि, ओहिसे हमरा की मतलब है। चल नेक जोक दे हमरा, होली में हमहूँ पुआ खायब। नहि होइ छै ने तऽ ओकरे कहै छी। जल्दी कर, हमरा फेर दोसरो अगना जाइके है। सुनू ने, पुआ पूरी के तऽ बात छिते छै, खेबे पीबे करे। एकटा हेल्प करू ने हमर। हमरा से हेल्प? ये हमरा से कोन हेल्प हेतै ये? हमरा सबके तऽ लोक देखै लए नहि चाहे। गाँव घरमे जाइ छै तऽ देखै छी केना लोक कहैत छोड़ू रहै। ने, सब लोग सब रंग के रहै छै ने, सब एके जकाँ भऽ जेतै तब तऽ भेलै। कहलहुँ हँ की हाँ जे अथी अहाँ से तऽ थाना दरोगा मतलब दुनिया के लोग डरैया की? थाना पुलिस के बात कर छतु गे। गे राइते में हम जज के कुर्सी पर छलिए बैठल, जज सकबे नहि केले तऽ हम चलि एलियै राति भरि। दूर की बजै छी ई सब नहीं थाना बाजू। पुलिस के बात। कहलहुँ हँ की हाँ कनि कनि देर ला हमर अहाँ साउस बनि जैती ने, हमरा ससुर के घर वाली, आ ओतऽ थाना पर चलती, ओहि दरोगा जी लग कनि छोड़बा दीती। हमर घर वाला पंजाब छथिन। दरोगा जी लग? हाँ। है तऽ हम कहबै तऽ छोड़तै? ए, अहाँ सबके तऽ बात मानैया ने, अहाँ सब से डरैया ओ सब। हाँ से तऽ हमरा से तऽ दरोगा पुलिस थाना सब थर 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 कॉपी है, आ ओहन ओहन के तऽ हम एहि तर में चपने रहल छै तर में। गे, गे, ए, ए, गिराबू ने, गिराबू ने। है हाँ। एहि के खातिर हमरा ई चाही, तभिए हम ससुर के छोड़ायब, नहीं तऽ नहीं छोड़ायब। पाइ? हाँ। पाइ ई लिअ, लेकिन हमरा ससुर के अहाँ छोड़ा दिअ, हमर सैं तनिया। अरे सैया बिना के ना हमारा रहबै गे सखी, आ सैया के दरा दिया हमारा से सहलो न जाई गे सखी, ओ हमर स्वामी। अय्यो, बता दारू कहाँ से लाया? अरे दरोगा जी, एकरा छोड़ दियो हमर स्वामी के, हमर पति के। आय क्या ठकुआ वाला नारी? यह भेलखिन हुनकर घर वाली। एकर घर वाली? हाँ, हुनकर बहू छथिन। है तो तू अपना मर्दावा के काहे नहीं समझाता है? दरोगा जी, खुलेआम दारू पी के जो उल्टा हुआ था खड्डा में। दरोगा जी, हाँ। हम बहुत दिन समझेलिए, समझावे के हम कोशिश केलिए, लेकिन की करती कि होली के दिन छले, कहाँ ने कहाँ भाग गेले, गुरक गेले। रे होली रहे चाहे कुछो रहे, यहाँ एसपी डीएसपी का पूरा ऑर्डर है, ऑर्डर। हेलो हेलो, हाँ स्पीकिंग को स्टैंडिंग सोर्स। हाँ वॉचिंग वॉचिंग हाँ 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 सर, हाँ सर, हाँ एक आदमी को मैं अरेस्ट कर लिया है, गाड़ी को भेज दीजिए। हाँ यहाँ को भेजना है थाना। ओके ओके thank you. दरोगा जी, हाँ हमरा सैया के छोड़ दियो। पूरा डीएसपी का पावर है, उसको ऑर्डर मिला है कि पूरा जो है जहाँ जहाँ लोग पी रहा है उसको पकड़ करके बंदी करवाओ, बुझा के? आब तऽ गलती भऽ गेल, गलती छोड़ भऽ दियौ। गेलै, छोड़ दियो। गलती हो गया तो कानून के तोड़ दिया है ना, इसीलिए इल्जाम इसके ऊपर आ गया। ये थाना जाएगा और थाना से ट्रांसफर जेल करेगा मैं। सुनिए ना प्रिय जी, काला कौआ के हंस, कलयुग के कंस, छोड़ दीजिए ना। पूछा कीजिएगा तो मैं छोड़ेगा नहीं, बुझा कि नहीं? क्योंकि मामला बहुत जटिल है, समस्या बहुत बड़का है, बुझा कि नहीं? अरे होलिया में एक दिन कानून अपन तोड़ दी। अरे रे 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 रे। ये तोहर राज है जो तोड़ देंगे कानून? ये पूरा एसपी और डीएसपी का पावर है, ऑर्डर है, मैं किनो नहीं तोड़ सकता है। होलिया में एक दिन कानून अपन तोड़ दी, आ पियले बारे सैया, आ पियले बारे सैया दारोगा जी छोड़ दी, पियले बारे सैया दारोगा जी छोड़ दी। हरे रे हरा रे हरा रे हरा रे। ए कुछ करेगा तो मैं नहीं छोड़ेगा। ए छोटा गाड़ी बैठो, गाड़ी बैठो, बैठो गाड़ी पर। दरोगा जी बैठो गाड़ी पर। छोड़ दियौ ने, आब भऽ गेलै, एहिके बाद एहन गलती नहि करथिन। ना ऐसा छोड़ देंगे हमको सस्पेंड कर देगा डीएसपी। हाँ हाथ जोड़ै छी, प्यार पकड़ै छी, ताकू हमर चोली। हाथ धरै छी, पैर पकड़ै छी, झटकू हमर चोली। आ दरोगा जी बोलू न केते लगेबै बोली, दरोगा जी बाजू न कते लगेबै बोली। है, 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 घूसखोर दरोगा बुझाता है। हम घूसखोर दरोगा बुझाता है तुमको, कहता है कि बोली लगाने के लिए चोली के। हम्म? खबर हट कर रहे हो, नहीं तो ढिसमिस कर दूंगा सीधे। हाँ, पूरा डीएसपी का पावर है हमको। अरे रे, अरे रे। स्वामी जी, स्वामी जी, ए, ऐसे काहे आप कर रहे हैं? ए, हमर बहू तऽ कहिया ने मरि गेलै, तू कह न लाबो। बहु पिए पर बहुओ के न चिन्है छी। आँय, हमही ना भेलियो तोहर बहू। दरोगा जी पीने है। ये तो ये नहीं कह रहा है कि हमरा बहू है। पीने छथिन तऽ पीने है, नशा में है, नशा में है। ये ऐसा काम किया है कि इसको कोई नहीं बता सकता है। इधर आओ। दरोगा जी छोड़ दियो ना। बैठो गाड़ी पर। झूठा कहीं का, खुलेआम दारू, वो भी बिहार में चलने नहीं दूंगा मैं। दरोगा जी से बिना के ना हमारा होली कटतई हो, से हो सहोदरा। बाप रे बाप। चुपू ना, सब ठीक भऽ जेतै। गे सब के विपतिया हम सहबै, आ से के विपतिया कोना हम सहबै न गे। बाप रे बाप। चुपू ना, दरोगो जी आदमी गे दरोगा जी के एको राति दायो ना लगै है गे, दरोगा जी नी दरदा। बाप रे बाप। चुपू ना, कनै किया छी? दरोगो जी एगो इंसाने छथिन आ उ नहि जनै ये छथिन। सब गोटे अपना से संगे होली मनेतै, आ हम कोन से संगे होली मनेबै न गे। दरोगो जी एगो इंसान छथिन, उ नहि बुझै छथिन कि फगुआ में घर वाला घर वाली दुनू प्रेम से होली खेलती, नीक जकाँ खुशी से रहती है। हुनको घर वाली हेतै, हुनको मन में जगह होतै, माया नहीं लगतै हुनका जे एगो घर वाली के घर वाला से बिछड़बै छी। दरोगा जी केना अहाँ सोचियौ, एहि होली के दिन में अहाँ कोनो घर वाली के घर वाला से अहाँ दूर कऽ रहल छी, अहाँके नीक लगैया? अहाँ तऽ सबके रक्षक छियै, अहाँके एहन नहि करऽके चाही, ककरो दिल पे ठेस नहि पहुँचाबैके चाही। सोचियौ दरोगा जी, सोचियौ केना अहाँ, अहूँके घरमे अहाँके घर वाली है, अहूँ ओकर घरवाला छियै। आइ होलीके दिनमे अहाँ दुनू साहेब कते नीकसँ होली खेलने होबै आ खेलबै, से कहू किया ई दुनूके जुदा कऽ रहल छियै होलीके दिनमे? मानली कि, मानली कि गलती कऽ गेलखिन, लेकिन एक बेर अहाँ माफ कऽ दियौ, एहिके बाद एहन नहि करथिन। दरोगा जी सोचियौ। Don't touch me, don't touch me. आइ हमरा ई सब बात कहि कऽ हमरा आँखि के खोलि देलहुँ। कनिया उठू, उठू, जाओ जाओ, अपना से के लऽ जाओ, बुझली? आ होली नीक जकाँ मनाउ, बुझली कि नहि? आइ जे अहाँके सैके अहाँ से जुदा कऽ दितियै तऽ भगवानो ने हमरा माफ करितै, किएकि होलीके रंग सेबके संग संगे संगे होतै, बुझलियै? आ तकरा हम जुदा कऽ लए जा रहल छली। जाउ जाउ, अपन सैके लऽ जाउ। ठीक है दरोगा जी। नाइनटा सैके हम कहाँ रखबै? उ जेलमे खूंखार आतंकवादी सब दरोगा जेल जी। में रहे है। दरोगा जी, हाँ, ई एहसान हम अहाँके कहियो नहि चुका पायब दरोगा जी। छोड़ू ना, गुदगुदी लगे है। I love you दरोगा जी। मन करत ना तऽ कहियो हमरा कोठा पर आबैत रहब। छोड़ो ना, भेंट करैत रहब। कोई देख लेगा। अच्छा चलू ना, चलू ना। माफी मांगियो ना दरोगा जी से। अहाँके दरोगा चश्मा जी माफ कऽ दिया। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। आइ के बाद हम दारू नहीं पीबे। ठीक छै, चलू। जाओ जाओ। होली में माँ सब पुआ भैले होते घर पर। चलू, bye bye, see you, love you. इहा हाथ से बुझा हे छूने छलै हमर गाल। आया माया रे, आया माया आया। बड़ नीक लगलै। सब्सक्राइबर बाबू, ओकरा सबके तऽ छोड़ि देलियै, लेकिन अहाँ सबके नहि छोड़ब, बुझलियै कि नहि? अगर होलीमे दारू पीबै, बुझलियै कि नहि, तऽ यहाँ सबके एकदम नहि माफ करबै, सबके डिसमिस करबै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।